नमस्कार, हम मीनू झा अपने लोकनि सबके गोर लगै छी। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। अहाँ सबसँ साझा करैके लेल उपस्थित भेलहुँ हँ जे एहि सालक यानि कि 2025 के जे वट सावित्री पूजाके जे शुभ मुहूर्त अइ ओ कखनसँ अछि, ओ जानकारी लऽ कऽ अपने सबसँ साझा करै छी, तऽ सुनल जाउ। एहि बेर जे वट सावित्री पूजा भऽ रहल यऽ ओ 26 मई दिन सोमके भऽ रहल यऽ। ई जानकारी सब गोटेके अइ, लेकिन ओ अमावस्या तिथिमे ई पूजा कयल जाइ छै। बहुत गोटे अपन सुविधाके अनुसार भोरेसँ पूजा करऽ लगै छथिन, लेकिन हर पूजाके से एकटा मुहूर्त होइ छै, तिथि होइ छै, जे ओ पूजा ओही मुहूर्तमे कयल जाइ छै, नहि कि अपना सुविधाके अनुसार। तऽ एहि सालमे जे व्रत कयल, ई पूजा कयल जेतै वट सावित्रीके, तकर जे शुभ मुहूर्त छै, अमावस्या तिथि जे शुरू भऽ रहल यऽ ओ सोम दिन 26 तारीखके 12 बाजिकऽ 11 मिनटसँ अमावस्या तिथिके शुरू होइके शुभ मुहूर्त छै। तऽ ई बरसाइत पूजा अमावस्ये तिथिमे कयल जाइ छै, नहि कि दोसर तिथिमे। ताहि दुआरे जे केओ भी से तिथिके अनुसार पूजा करबै ओ 12 बाजिकऽ 11 मिनटके बादसँ करब, नहि कि ओहिसँ पहिलेसँ करब। ओना लोक अपना सुविधा अनुसार करै छथिन, लेकिन जखन एतेक पैघ व्रत करब तऽ ओकर जे नियम छै, ओकर जे तिथि छै, मुहूर्त छै, ताहिके अनुसारे किए नहि करब? किएक तऽ ओहिसँ पहिले ओकर मुहूर्त नहि छै, ओकर ओ तिथे नहि छै। तऽ जहन ओ तिथे नहि छै तऽ ओ बिना ओहि तिथिके ओ पूजा केलाके कोनो फल नहि छै। ताहि दुआरेसँ अमावस्या तिथिमे ई पूजा कयल जाइ छै, तऽ अमावस्या तिथिमे नहि किए करब? आ अमावस्या तिथिके समापन छै 27 तारीखके भोरमे 8 बाजिकऽ 31 मिनटमे। तऽ जे केओ नमक नहि खाइ छी आ जे नवविवाहित सब छी से 27 तारीखके 8 बाजिकऽ 31 मिनटके बादे नमकवला खाना खायब, ताहिसँ पहिले चाय पानि करब, किएक तऽ 8 बाजिकऽ 31 मिनट तक अमावस्या तिथि छै 27 तारीखके मंगल दिन व्रतके प्रात भेने। ई जानकारी हमरा लग छल, अपने सबसँ साझा केलहुँ। सब गोटेके व्रत खूब नीकसँ सम्पन्न हुए, सबके भाग सुहाग जिन्दगी भरि बनल रहए, तकर मंगल कामनाके संग सब गोटेके बरसाइत पूजाके बहुत बहुत शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली।